1800 से 2000 किलोमीटर लगभग अपन सबके मिथिला रीजन से दूर एकटा कोनो प्रदेश और ओकर ओतुका लोक नृत्य डांडिया और ओ अपना मिथिला में स्थान लऽ रहल छै, ई कतेक उचित छै? हम अहाँ अपन संस्कृति के, अपन नाच गान के, अपन गीत संगीत के बिसरि कऽ दोसर के परिग्रहण करबा में बेसी पसंद कऽ रहल छियै, ई कतेक उचित? एतुका लोक जखन व्यवस्थापक होइ छथिन आओर आयोजनकर्ता होइ छथिन, ओ एतुका चीजके छोड़ि कऽ दोसर प्रदेशके संस्कृतिके बढ़ावाके लेल बेसी प्रयासरत रहै छथिन, ई कतेक उचित छै? ई हम नहि कहि रहल छी, कतेको लोक आक्रोशित भऽ कऽ अपन भावना व्यक्त कऽ रहल छथि। आओर किया व्यक्त कऽ रहल छथि, आगू हम अहाँके बतबै छी। गोर लागै छी सब गोटेके। हम सुधानंदन झा, एखन हमरा देख रहल छी वैदेही विचार पर। अगर पहिल बेर एहि पर एलियै हँ तऽ एक बेर फेसबुक पर ई वीडियो देख रहल छियै तऽ फॉलो कऽ कऽ हमरा समर्थन दिअ। अगर यूट्यूब पर अहाँ देख रहल छियै तऽ सब्सक्राइब कऽ कऽ हमरा समर्थन दिअ। दुर्गा पूजा आबि रहल छै और दुर्गा पूजामे हमर अहाँके क्षेत्रके मान्यता रहलै हँ जे पूजाके साथ साथ हमसब लोक संस्कृति पर विशेष ध्यान दै छियै। सब क्षेत्रके भारत विविधताके देश छै, एतऽ डेग डेग पर भाषा, संस्कृति, बोली, पहनावा सब किछु बदलै छै। मुदा तैयो नीक बात ई छै जे एक आसमान के नीचा सब गोटे प्रेम और सौहार्दक संग रहै छै। एखन दुर्गा पूजा आबि रहल अछि और जखने दुर्गा पूजा होइ छै तऽ विभिन्न तरहक आयोजनक बुकिंग जे छै से शुरू भऽ जाइ छै। कोन ठाम कतेक तारीख के की भऽ रहल छै, एकर प्रचार प्रसार बहुत तेजी से चलि रहल छै। एहि बीच मे 4 अक्टूबर के लेल डिजिटल दरभंगा के माध्यम से मिथिला डांडिया नृत्य के आयोजन दरभंगा में होमे जा रहल अछि। जखने ई तरहक पोस्टर और बैनर सोशल मीडिया पर पड़लै तऽ जे एतुका आम जन मैथिल लोक छथिन हुनका मोन में आक्रोशक भावना उठि गेलनि, दुख भेलनि। दुख एहि बात के लऽ कऽ एहि दुआरे नहि भेलनि जे डांडिया एतऽ किया भऽ रहल छै या डांडिया से हुनका नफरत छनि, कारण जे हम अहाँ जे भारत देश में रहै छियै ओ इएह राष्ट्रवाद छै जे एक दोसर के संस्कृति के हम अहाँ जतेक बढ़ावा दिए ततेक बढ़िया छै। मुदा एहि बीच में सबसे बड़का प्रश्न जे भावनात्मक रूप से लोक के मोन में एहि बात के माध्यम से उठि रहल छै जे जखन हमसब अपन माँ के बिसरि जइए, ओकरा हालचाल लेनाइ, खोज पुछारि केनाइ बिसरि जइए आ साउस के जाकऽ या विभिन्न बाकी लोक के जाकऽ अगर पुछिए जे अहाँ केहन छी, नीक छी, आ हुनका बाजार घुमबियै तऽ कष्ट ओतऽ होइ छै। अगर एतऽ प्रयोजन ई देखल जाय जे साउस से प्रेम केनाइ कोनो गलत छै या हुनका मान सम्मान देनाइ गलत छै, ई बात नहि छै। बात ई छै जे अगर अपन मायके हमसब बिसरि जाय, अपन संस्कृतिके हमसब बिसरि कऽ अगर दोसर पर बेसी ध्यान रहल छै, तकलीफ ओतऽ छै। आइ मिथिलाके लोक आयोजनकर्ता छथिन, दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौल एहिठामके लोक आयोजनकर्ता छथिन और ओ एतऽ एतुका भाषा और नृत्यके बिसरि कऽ और ओ कोनो आन प्रदेशके ओतऽ कऽ रहल छथिन तऽ लोकके एतऽ कष्ट होइ छनि, ओ देखबामे आक्रोश होइ छनि। एहि दुआरे आक्रोश होइ छनि जे एतऽसँ लगभग जे छै से 2000 किलोमीटर दूर महाराष्ट्र और गुजरात पड़ै छै, तऽ की ओतुका जे आम लोक छथिन, जे मराठी छथिन, जे गुजराती छथिन, ओ हमरा अहाँके झिझियाके कतेक प्रमोट करै छथिन, ओ कतेक जीवनमे झिझिया करै छथिन, बुझितो नहि हेथिन। हमरा तऽ कहै छी जे बुझितो नहि हेथिन जे झिझिया नामके कोनो नृत्य भऽ रहल छै। मुदा हमरा अहाँके बच्चासँ पुछियौ तऽ लगभग बच्चाके बुझल छै जे डांडिया की होइ छै, तऽ गरबा की होइ छै। अच्छा, बुझले टा नहि छै, धारावाहिक माध्यमसँ तऽ लगभग घर घर पसैरे गेल छै आओर एकरा लोक अपनाइयो रहल छथिन। मगर दुखद ई बात छै जे जखन एतुका आयोजनकर्ता, एतुका निवासी ओतुका नृत्य करा रहल छथिन और जखन इएह चीजके पोस्टर देखल गेलै तऽ भयानक विद्रोह जे छै से भेलै। सोशल मीडिया पर अपन लोक प्रतिक्रिया देनाइ शुरू कऽ देलखिन। तखन आनन फानन मे डिजिटल दरभंगाके माध्यमसँ झिझियाके सेहो ओहिमे जोड़ि देल गेलै। तऽ हमरा ई प्रश्न छनि और लोकोके ई प्रश्न छनि जे आखिर एहि तरहक काज अहाँ किया कऽ रहल छी? हमरा अहाँके शैली अछि, हमर अहाँके अपन पौराणिक महत्व छै झिझियाके, आखिर ओकरा किया मनायल जा रहल छै? हमरा अहाँके एकरा एक्सप्लोर करैके आइके डिजिटल दुनियामे जरूरत छै जे लोक जानै, बेसी से बेसी जानै। डांडियाके तऽ ई तऽ नहि छै जे लोक अभिज्ञ छै या नहि जानि रहल छै, मगर झिझियाके बारेमे तऽ एखनो अनजान छै। तऽ हम अहाँ तऽ ओहि चीजके देखेबै ने जे चीजके बाकी लोक अनजान छथिन। और इएह सब जखन सोशल मीडिया पर पसरल तऽ नाना प्रकार के आक्रोश लोक के मन में भेलनि और ताहिके बाद आनन फानन में एकरा जोड़ल गेल। तऽ हम इएह आग्रह करै छी अपना ई वैदेही विचार परिवार सदस्य के तरफ से और अहाँ सबके माध्यम से जे अगर एहि तरहक आयोजन करै छी तऽ प्रयास राखू जे लोक संस्कृति के बढ़ावा देल जाय। हम अहाँ जतेक अपन संस्कृतिके, अपन भाषाके, अपन साहित्यके, अपन गीत सङ्गीतके बढ़ावा देबै, तखने दोसर लोक बढ़ावा देतै ने। कहै छै जे एकटा कहावतो छै जे हम अपना बौआके अगर हम बौआ नहि कहबै तऽ दोसरसँ अपेक्षा रखबै जे बौआ कहबै। ताहि दुआरे आग्रह करै छी जे हमर एतुका जे विलुप्त भऽ रहल जे शैली सब अछि, ओकरा जरूर बढ़ावा दियै, जाहि माध्यमसँ बेसी लोक पसन्द करता, बेसी अहाँके प्रति मान सम्मान बढ़तै। आओर सङ्ग सङ्ग जे भारतमे जतेक संस्कृति आओर लोक छै, हम अहाँ ओकरो सम्मान करी, ई हमरो अहाँके दायित्व बनै छै। मुदा अपन संस्कृतिके सङ्ग आओर एकरा ध्यानमे राखै। किछु अगर जँ हमर गप खराब लागल हुए तऽ हम माफी चाहै छी। जँ अगर नीक लागल हुए या की सोचै छियै तऽ प्रतिक्रिया एकटा कमेंटके माध्यमसँ जरूर देबै। आओर एहि वीडियोके एकटा शेयर अपना वालसँ एहि दुआरे कऽ दियौ जे शायद ई बात कतेको आदमीके मोनमे घुरिया रहल छनि आओर ओ एहि उलझनमे छथिन, तऽ जरूर हुनका तक ई बात पहुँचे। बहुत बहुत धन्यवाद।